हम चुलबुल झा आइ अहाँ सबके एगारहम दिन के कथा कहै छी। नीक लागत तऽ हमर चैनल के लाइक शेयर एंड सब्सक्राइब कऽ देब। जब गौरी आ महादेव कैलाश गेलनि तऽ किछु दिन बाद महादेव के अंश पलंग पर खेले लागल तऽ हुनकर नाम कार्तिकेश पड़ि गेल, किया जे देवता सब के ई पता रहे जे यदि गौरी के पेट सँ संतान होयत तऽ सृष्टि के तहस नहस कऽ देत। लेकिन गौरी के इच्छा होय जे संतान गर्भ सँ होइत तऽ कते नीक लागैत। गर्भवती स्त्री के कते मान दुलार होइ छै। महादेव हमरो मान दुलार तहिना करितथि। किछु दिन बाद ओहिना महादेव के अंश पलंग पर एकटा बच्चा खेलय लागल। आकाशवाणी भेल आकाशवाणी भेल जे महादेव महादेवक अंश पलंग पर खेल रहल अछि, गौरी जा कऽ देखू। गौरी गेलखिन तऽ बच्चा खेलैत रहै। गौरीके माया भऽ गेल, लेकिन हुनका ई मनमे रहै जे हम गर्भसँ बच्चाके जन्म नहि देलहुँ। तऽ हुनकर नाम गणेश पड़ल आ ओ गणेश पड़ल। ओ तारिकासुरके मार मार संहार कऽ देवता सबके तारिकासुरके फन्दसँ छोड़ाओल। तहिये गौरी देवता लोकनिक सबके श्राप दऽ देलखिन जे कोनो देवताके अपनासँ संतान नहि होयत। किछु समय बाद महादेव अपन तपस्या ई गौरी ई कार्तिकेश आ गणेश के जन्म छल। आब सुनू गणेश के मुख कटल से कथा। किछु समय बाद महादेव अपन किछु समय पहिले महादेव तपस्या पर बैसलनि। किछु दिन के बाद जब महादेव के तपस्या पूरा भऽ गेल तऽ महादेव घर लौट घर अबैत रहत। ई बात गौरी के पता पता चलि गेल जे महादेव आइ बहुत दिन पर घर आ रहल छथि। तऽ गौरी नहाय बला कक्ष मे जा गणेश के द्वार पर खड़ा कऽ देलनि जे हम नहाय जाइ छी आ अहाँ एहिठाम खड़ा रहू, किन्तु केहनो कोनो पुरुष या केओ एतन हुनका अन्दर नहि आबऽ देब। एतबे में महादेव गौरी जी के नहाय और श्रृंगार करे में लेट लाग गेल। एतबे काल में महादेव आके आ सीधे अंदर जाय लगलन। गणेश जी कहलथिन जे रुक जाओ, माँ के आज्ञा अइ जे केओ अंदर नहीं आवे। महादेव कहलथिन जे हम गौरीक पति छी। तो तैयो गणेश कहलथिन जे नहीं, माँ ककरो नहीं कहलखिन आवे लेल, अहाँके नहीं जाय के है। गौरी महादेव आ गणेश में बकझक होबऽ लागल। ताहि पर तैयो महादेव बहुत अपन प्रूफ देलथिन जे हम गौरी के पति छी, अहाँके पिता छी, लेकिन गणेश के ई बात के जानकारी नहि रहै। ताहि के द्वारे गणेश अड़ गेल, कियाक जे गणेश अपना माता के आज्ञाकारी संतान रहथि। तऽ महादेव अपन त्रिशूलसँ गणेशके सिर काटि देलखिन, धरसँ अलग कऽ देलखिन हुनकर सिर। गौरी बाहर एली तऽ बेटाके धरसँ सर अलग देखि क्रोधमे पूरा सृष्टिके तहस नहस करऽ लगली। तखन देवता सब महादेवके कहलथिन जे हिनका केहुना रोकू, केहुना गणेशके जियाउ, न तऽ आब सृष्टि न बचत। महादेव देवता सबके आज्ञा पर एकटा उपाय निकाललथिन जे उत्तर दिशामे उत्तर जाउ, एहन आदमी एहन कोनो आदमीके या पशु पक्षीके किछुके मुण्ड लऽ कऽ आउ जे उत्तर दिशामे सिर कऽ के सुतल हुए। तऽ देवता लोक गणदूत भूत सब निकलल खोजे जे उत्तर दिशामे के सुतल हैत। तऽ खोजते खोजते गेलन उत्तर, खोजते खोजते चारो दिशामे खोजैत खोजैत एगो हाथीके बच्चा उत्तर दिशामे मुख कऽ सुतल रहे। ओकरे सिर ला गणेशके धड़मे जोड़ देल गेल। तऽ गणेश तहिए से गजानन, मतलब गज, हाथीके गज कहै छै संस्कृतमे, हाथीके बच्चाके मुख ला कऽ गणेशके धड़मे जोड़ देलनि तऽ ओ गजानन भऽ गेल। ई छल गणेशके मुख कटऽके कथा। आब सुनू गौरी के ननद के कथा। गौरी एक दिन महादेव के कहलथिन जे ए महादेव, एहिठाम सबके ननद अबै छै, हमरो शौक होइए जे हमरो ननद अबैत, हमहूँ हँसी मजाक करती, हम हुनका आदर सत्कार करती। तऽ महादेव कहलथिन जे गौरी, अहाँके ननद के सेहनता होइए जे ननद के लटारा में अहाँ न पड़ू। गौरी हमर बहिन बड़ा अक्षबै छै। गौरी कहलथिन जे एथिन, खेथिन आ कपड़ा लत्ता पहिरथिन आ जेथिन। तऽ महादेव कहलथिन जे गौरी, गौरी जिद करऽ लगलखिन जे हँ हुनकर हो ने, अहाँके तऽ एनाहिते रही, हुनकर जे लटारम होतै से हम सहब। तऽ महादेव माया से सावरी बहिन के बजा लेलथिन आ सावरी अब अयलन। हुनका पैर में तते बेमार रहे फाटल जे गौरी कंटर के कंटर तेल देले जात आ सावरी के ओ बेमाये में घुसल चल जाए। तैयो गौरी किछु दिन महादेवके तऽ बहुत आग्रह रहथिन कयले जे हमरा ननदके बजा दियौ, ननदके बजा दियौ। गौरी किछु दिन तैयो दम खेलनि जे अच्छा देखै छी आब आगे की करै छथि, महादेवके भाभटसँ आगे की की होइए। तऽ ई असावरी तऽ अक्षा भी आयले रहथिन गौरीके, तऽ ओ कहथिन गे महद, मने गालीके लैंग्वेज जे गे महदबा खौकी, हमरा एहि ला बजैले है। खाना गौरी खाना बना कऽ देथिन, हुनका पेटे नहि भरै। गौरी ओछानि देथिन तऽ हुनका हाथे पर एते बड़का हो जाय जे ओहिमे ओ नहि समाथिन। साड़ी देथिन तऽ माथा पर रखथिन तऽ नीचे तक न अबै, नीचे नीचे से पहिरते जाथिन तऽ ऊपर तक न पहुँचे। तऽ ओ बार बार कहै गे महदबा खौकी, हमरा की व्यवस्था कऽ के बजैले है, न छलौ व्यवस्था तऽ कैला बजैले है। तऽ असाब तैयो गौरी कनि मुँह चुप कऽ के रखलथिन जे देखै छी आओर की महादेव भाभट करै छथि। तऽ एक दिन महादेव मछली आनि कऽ राखि देलथिन आ गौरी बनाबे लगलन। गौरी पीस असावरी ननदके देले जात, असावरी खैले जात, खैले जात, खैले जात। अंतमे गौरी लगी काँटो कुश मुड़ियो पुछी न बचल। तऽ आ जहाँ जा असावरीके जे चीज देथिन से ताहिसँ हुनका हीके न भरे। एक दिन बड़ा पिताके गौरी कहलथिन, हे महादेव, बाप रे बाप, हमरा ननदके सेहनता पुर गेल, आब अहाँ अपन भाभट सेमटू, ननदके विदा कऽ दियौ। महादेव कहलथिन, आँय, सब सेहनता अहाँके पुर गेल, हम कहने छलियै ने जे अहाँ हमरा बहिन हमर बड खाइ छै, तऽ अहाँ कहलियै नहि नहि, हम ननद छथिन तऽ हमरा बड सेहनता होइए, आ पुरल सेहनता? तऽ हँ महादेव, सेहनता पुर गेल। तऽ गौरीके महादेव महादेव अपन बहिन असावरीके विदा कऽ देलनि। ताहिके बाद किछु दिनके बाद फेर गौरी एक दिन हट कयलनि जे ए महादेव, ए कहियो ब्राह्मणके ने भोजन करबै छी, जे हमरा मन होइए जे एकटा ब्राह्मणके जिमैती। तऽ महादेव कहलथिन जे ब्राह्मण तऽ हम खुद अपने छी, कोन ब्राह्मणके एहन बजाके लाउ से अहाँ कहू ने। तऽ ए महादेव, भगिनाके बजाके ले आउ, जे भगिना एहन शुद्ध ब्राह्मण कोनो नहि होइ छै। महादेव कहलथिन, बाप रे, हमर भगिना बड़ा खाइ छै, अहाँ जे मामे लगी बजेबै तऽ अहाँ न सकब। तऽ गौरी कहलथिन, ए हम टोकना के टोकना न सब चीज बना देबै, असगर कते खेतै, जे नहि अहाँ बजा कऽ लाउ, जे हमरा ब्राह्मण जे के मन करैए, आ भगिना एते शुद्ध कोनो ब्राह्मण नहि होइ छै। महादेव कहलथिन जे ननद के सेहनता तऽ पुरिये गेल, भगनो के सेहनता पुराइए गेल। भगिना के बजा देलथिन। ओ भगिना आयल, 56 प्रकार के व्यंजन बना के गौरी खियलन आ बगल में महादेव बैस गेलन गौरी के छकावे ला। गौरी दिल्ली जात भगिना खेने जाइन, खेने जाइन, खेने जाइन, होइत होइत में तो महादेवे के माया रहे। गौरी जब सबटा टोकना खत्म भऽ गेल तऽ महादेव पत्ता खाली रहे भगिना के, तऽ महादेव कहलथिन, हे गौरी, ला के दियौ ने जे ब्राह्मण भूखले चलि जाय। तऽ महादेव, आब तऽ घरमे किछु नहि छै, आब कथी दियै ब्राह्मण अहाँके भगिना के, आब कथी दियौ? तऽ जाबेमे गौरी महादेव बात करैत रहथिन, महादेव तऽ बुझबे करथिन जे हमरे भाभट है, गौरियो बुझथिन जे हिनके भाभट है। ताबतमे भगिना सब चीज खा के हाथ चटैत रहे। तऽ महादेव देख कऽ कहलथिन, महादेवे श्राप देलथिन जे एते व्यंजन खेला है तैयो हाथ चटै छा, जे हाथो पैर घोटना जा। ओहे श्राप पड़ गेल जे पार्थिव पूजन होइए आ कृतमुख के जे पूजा होइए, खाली मुख बनैए, हाथ पैर हुनका नहि छनि, ओ घोट गेल छथिन अपन मामा महादेव के श्रापसँ। एते चीज खेला तैयो संतोष नहि भेल तऽ हाथ पैर घोटना जादा, ओकरे तऽ मुख के श्राप से हाथ पैर सब सब घोटा गेल। तऽ फेर गौरी कहलथिन, हे महादेव, बाप रे बाप, ई भावट के समेटू, अपन भगिना के विदा कर दी। भगिनो चलि गेल। फेर किछु दिन के बाद गौरी कहलनि कि हे महादेव, अहाँ तऽ त्रिलोकीनाथ छी, केकरो झगड़ा होइत रहै, तू चोरनी छै तऽ तू छिनरी छै, एना कऽ के होइत रहै। तऽ महादेवके गौरी कहलखिन जे ए महादेव, जे अहाँ तऽ त्रिलोकीनाथ छी, अहाँ किछु चोरनीके अहाँ तऽ अहीं फैसला कऽ देती, चोरनीके चोरनी चोरनीके किछु पहचान दऽ देती आ किछु छिनरीके पहचान दऽ देती। तऽ महादेव कहलखिन जे ठीक छै। तऽ गौरी महादेव तऽ महादेवके तऽ छकाबैके रहै गौरिएके। तऽ महादेव कहलथिन कि जे गौरी, हमरा माछ खायके मन करैए। तऽ गौरी कहलथिन, ठीक छै, हम लऽ अबै छी माछ। महादेव कहल गौरी कहलथिन, गौरी गेलनि पोखरिमे माछ लाबऽ, तऽ मल्लाहके भेषमे महादेवके मल्लाहके भेषमे महादेवे आबि कऽ खड़ा भऽ गेलनि। तऽ गौरीके कहलनि, गौरी कहलनि कि जे हो मल्लाह, जे मछली केना छौ, जे हमरा दऽ दऽ, हमर महादेवके खायके इच्छा छै। ओ मल्लाह कहलक जे आइ हम मछली नहि बेचब। तऽ नहि, हमरा दऽ दऽ, हमर महादेवके खायके मन करैए। तऽ हम जे कहब से अहाँ करब, जे हम मोल नहि देब, नहि बेचबै आइ। तऽ की तऽ आउ हमरा सङ्गे नाव, हमरा सङ्गे कनि झिझरी खेल लिउ। तऽ गौरी सोचलनि मने मने जे एहिठमन तऽ कोनो हेबो नहिए करै आ आब झिझरिए खेलैके बात है, तऽ झिझरी खेल लै छी आ माछ दऽ देतै, लऽ कऽ चलि जायब। झिझरी मने किछु किछु ओकरा की कहै छै जे नैन मिलान झिझरी। तऽ गौरी कहलखिन जे केओ एहिठाम नहि देखै छै, मल्लाह सङ्गे झिझरिए ने खेलैके छै, खेल लै छियै, मछली लऽ कऽ चलि जायब, महादेवके तऽ पूर्ति भऽ जेतनि। तऽ गौरी ओहिठमन खेल लेलनि, तऽ हुनका निकलि गेल सिंह। आब ओम्हर कारी से आबह तऽ गौरी आँचर से झपते आबह, तऽ महादेव ताबे गेट पर आके खड़ा भऽ गेलन। तऽ ई गेट पर घरमे घुसत तऽ ठक ठक बजैमे गेट सबमे, सिंहो बड़का रहे। तऽ महादेव कहलथिन कि जे गौरी, ई कथी भऽ गेल? तऽ दूर देखियौ ने कथी भऽ गेलै से। तऽ अहाँके मछली केना देलक? तऽ 20 रुपए किलो देलकै। या 4 रुपए किलो देले रहै तऽ झूठे कहत। तऽ अहाँके पैसा से मोल देलक? तऽ हँ। तऽ नहि, मोल नहि देलक। मोल जे देले रहै तऽ सिंह नहि निकलैत। अहीं ने कहलियै जे छिनरीके किछु पहचान दियौ, तऽ छिनरीके इएह पहचान छै। तऽ दूर जाबै महादेव, सबसे पहिले अहाँ हमरे ऊपर अजमा लेली। दूर समेटू ई, दूर जाय दियौ, छिनरी रहू चाहे चोरनी रहू, न न कोनो चीज होइ। आ एक तखने फेर चोरनी के पहचान करऽ के लेल महादेव अहाँ चोरनी के पहचान करा देतियै सबके, चोरनी के जब चोरी कऽ लै छै तखने प्रकट कऽ देतियै। तऽ चोरनी के की पहचान देल जाय? तऽ चोरनी के पूछ दऽ दियौ। तऽ गौरी महादेव, अब महादेव के तऽ फेर गौरी के छकाबे के रहे। तऽ महादेव कहलथिन कि जे गौरी, हमर जूता टूटि गेल, जे अहाँ जाउ सिवा कऽ लाउ। गौरी गेलनि बाजार में, तऽ कहलनि मोची के जे कनि जल्दी से हमर जूता सी दहो ने महादेव के, जे हमरा जायके, हमरा घरे बड़ काज है, महादेव हमर पिता जैथिन। तऽ ओ मोची आ ओ मोचियो के भेष में महादेवे बैसल रहथिन। तऽ जेहन जूता मोची एगो सी के रहे तैयार कऽ के रखले, तेहने जूता गौरी अपन महादेव के सिवाबे ले गेलन। ओ मोची के ध्यान दोसर तरफ चल गेल, ताहिमे गौरी रहत लाहबा भेल जे महादेव पिता जैतन, हमरा घर जाय के है, काज करऽ के है। तऽ ई एहने जूता तऽ ओहो छै, ई जूता धऽ दै छै, अपन मोची बना कऽ बेच लेतै, आ ओ जे बनेने छै से हम चोरा कऽ लऽ जाइ छी। तऽ ओ महादेव तऽ मोची के भेष में रहथिन। फेर महादेव गेट पर आबि कऽ खड़ा भऽ गेलन। तऽ महादेव अबते मात्र, हाँ, तऽ गौरी के पीछे से पूछ निकलि गेल। आब ओ फेर साड़ी से झाँपल, झपेबे नहि करे, झपेबे नहि करे। फेर महादेव कहलथिन जे ए गौरी, जे ई कथी है? तऽ महादेव गौरी कहै छथिन जे ए देखियौ ने कथी ने कथी भऽ गेलैए। तऽ हमर जूता सी देलक। तऽ हँ, अहाँके जूता सी देलक, तऽ अहाँ झूठ बाजब जे अहाँ झूठ बजै छी। तऽ न, हम झूठ न बजै छी, देखियौ ने जूतामे अन्तर अहाँके बुझाइए? तऽ न, अन्तर तऽ न बुझाइते, पूछ केना निकलल? तऽ अहाँ जूता चोरा के लेलियै। चोर अहीं ने कहलियै जे चोरनी के पहचान किछु दियौ, तऽ चोरनी के पहचान अहाँ कहू, जूता जे सिया के लेलियै कि चोरा के लेलियै? तऽ गौरी तऽ महादेव सब बात जानते ने। तऽ गौरी मुस्कुरा के, हंस के, लजा कऽ कहलखिन जे महादेव दूर, जे चीज अहाँके हम कहै छी से अहाँ हमरे ऊपर ट्राई करै छी। अपन भाभट समेटू, जाय दियौ, चोरनी छिनरी जेना रहतै तेना संसार चलतै। ई छल 11हम दिन के कथा।